जितिया छी माई या पोखरी अब नहाय वाला रहले या पोखरी में देखो जे खाद दै है गोबर दै है माछ के पालन के घर भ गेलै आ शुद्ध त होबे न करे तै दुआरे कहले कले पर अपन नीप पोति के चढ़ा लै छी कल में क लै छी रीति रिवाज हम बूढ़ भेली त हम नै बुझै छी तो बुझै छै हां शॉर्टकट मारै छी ना शॉर्टकट मारै है जितिया पबनिये तेहन है जे 4 दिन पहिले से एकर नियम निष्ठा चालू भ जाइ है जाइयो जिमुत महान महाराज जते देवता पितर सब छ सब पितर के लागी हम सबटा अपन करै छियै अनजान सुनजान महाकल्याण करिहे 5टा है ना 5टा में दिया है ना हां बिना गीते के अहाँ त कह दे गे त गीत त अपना मन में है मन हरखौ त गाबिए गीत पोखरी में सुनै छी देखै छी कते गीत गबित रहे मौगी सब हुज बांध के पूरा अझिमुनी के पत्ता पर खरी चढ़ा के मनेबै हम जितिया करके खरी ला है झिमनी के पत्ता पर खरी चढ़ा हम मनेबै जितिया है सासू पुतौआ टोला परोसा सासू पुतौआ टोला परोसा मिली का करबै पबनी हम आई मनेबै जितिया हे जय हो जितवाहन महाराज सबटा साई बेटा के और दादा सबके धिया पुता के बाले बच्चे आनंद कइने रह आ चूड़ा दही आमट अचार आ मारबो हम अगरबत्ती के काठी आँख में भोंक तो चूड़ा दही चीनी अचार नहीं होए हां हमरा बड़ निक लगैया हां हमरा बड़ निक लगैया वो तो दोसर गीत है अरे जय हो जिमुतवाहन हे सबके रक्षा करे जिमुत के मेला लगै है बड़का बड़का डील डल से लोग पूजा कत करे लगे है माई गांव में टोला में लगै है अपना टोला में कहां लगे है मेला ई त भ गेलै आब अपना घरे में पूजा करबै ना हां घरो में करबै अगर त पूजा नहीं करबै पूजा करबै की जान ले ले ओकरा ध लात लागि जेतै उठा के फेंक दही एकरा सब फेंक पड़े है माई कात में धो दही लात नहीं लागे तै लात नहीं लागे हां डार्लिंग हम चट्टे चल अबै छी आ टेंशन ले लो ओतै रुकू अरे रे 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 के भाई के कत्ता भगै छै आबै छी भगै छै चुपे चापे रह धर तक हम आबै छी जरूरी काम है कौन काम पर तोरा पड़ गेल रे पबनियो तिहार के घर में नहीं बैठैया चढ़वा ई कथी आउ तेल है है बुढ़िया नहीं लगेबे हम तेल खरी के ते अथी कहै छौ कहै छी केस बिगड़ जेतै नहीं लगेबे मारबौ चाठ हम अखी है बात जरूरी काम से जाय के बाहर अरे धिया पुता के लोग औरदा के लागी तेल लगबै है मारबौ भगवान के प्रसाद आई लगा लू ना केना करै छियै दे त कते चिकन बेटा लगैया माई मुंह कान में लगा दे तो आ बुढ़िया कहेगा जत्ता जाय छी तत्ता सब लेके ना काज रहे ई एकटा काज रहे भागू मुंह कान हवे सुखा के या मटि भरि दिना छिछियाइत रहै कनिका मुंह ने लगा हे बुढ़िया नहीं लगा ले बात कर ले कते लगेबी माई गीला नहीं है पूरा गीला ने ढाल दिया कते बनिटा रहे त छड़ा के तेले में डुबा के रखलिए तब त पोसेल गोना कला पोछै छै नहीं लगा ले कते बनिया हम तैयार बके जाय के जाय छै रे तै दुआरे पछता भेलै उ ओकरा त भगवाने बनल कत जाय छै कते बने जाय छै तैयार भ के गर्लफ्रेंड से मिले ले इह रे चढ़वा गर्लफ्रेंड से मिलै छै मुंह काढ़ौ एतनी टा के जाय छै गर्लफ्रेंड ला चल अंगना चल नहीं जेबे चल घरे पूजा है जिमुत वाहन के पूजा नहीं जेबे बुझले आ हे काट के हम राख देबो से कह दी छियो अपना मन काम नहीं करबो पबनी के दिन में बाहर के कहे काम करेला पूजा में बैसे ना चलू ना अब सब के टोला में देख कते मेला देख गेलै कते कथी तमाशा देख जाय दिने नहीं बीते है लोग के तै दुआरे कहै छियै सबके बाले बच्चे रक्षा करिया फूल तूल हाथ पर ल लिया ओकर कथा जे है से कहै छै अपना सबके टोला में तो कोई मेले नहीं रखे है आ मेला में जैती है बड़का बड़का जे राम हिलोरा में हिलती है उ डांसिंग कार में डांस करती है तते निक लगती है ना सब ना हमरा सबके त पबनी सा दिन केना का हमरा जे जे जिमुतवाहन बिता रहल है सबके पार लगबी सेहो बात है दिन में एते एते खाय वाला आदमी के कते दिक्कत होतै सेहो बात है दू दिन तक ला केना बजै है देखै छथिन बड़ हमरा जे है से अति भ जाय या कह एते एते खाय ओते एते खाय बेसी थोड़ी खाय छी हां एतने एतने मात्र बेसी टाइम थोड़ी दिन में 5 बजे मात्र खाय अगे है चुपे चापे कथा सुनबे कि जेबे आइया सुनबे सुनबे लिया कथा सुने जा जो हमरा त दमते कथा अबै हां प्राचीन समय में एगो नर्मदा नदी रहे ये है ने हाँ वही के मोहार पर रहे यहाँ के पाखर के गाछ रहे बड़ी विशाल आ वो श्मशान ठाव रहे वही श्मशान ने लाश मुर्दा सब जरे आ पाखर के धोधर में नरिया रहे जकरा सियाल कहै छी आ ओहि के ठाढ़ पर चिल्होरनी रहे हैं यानी जितिया पबनी रहे सब गोरा चिड़ै चुनमुन सब ओहो सब रहे जे नरियो आ जो अथी पाँख वाला जे करे चिड़ै ओहो रहे जितिया पबनी कई त दुनू सब गोरा जाय ओहि फूल लग जलक पूजा करे नदी में नहाय पाखर गाछ में जल ढारे पीपर में जल ढारे बुझलिए त सब ओहि में जल ढारे पाखर गाछ ने त जखन जते खीरा ओकरी सब चढ़ल रहे ओहे बीच बीच का चिल्होरनी सेहो अपन पूजा कैलक नरिया सेहो पूजा कैलक। जखन पूजा पाठ भ गेलै त ओही कात में एगो राजा के बेटा रहे मरि गेल त ओहि मुहार पर जरबैत रहे। जखन जरा कऽ चलि गेलै त राति में त सब राम राम कह जाय जी मुतबाहन कहुना राति बीते आब एकरा दुनू भरि दिन के सहल रहै। त नरिया रोइ रोइ कऽ पूछे चिल्होरनी से हे बहिना जागले छा त चिल्होरनी कहे हाँ हे बहिना। त फेर मन मारि कऽ नरिया धोधरि में बैठ जाय। फेर कनी काल में ज ज पल बीतल जाय नरिया के रहल नहीं जाय। ओ की केलकै जखन 2 बाजी 3 बाजी पुछलकै त 1 बाजी ने चिल्होरनी कहलकै कैला एते बजबैया ओ गपदी लागि देलकै आ गपदी जखने लारलकै दीदी त नरिया नहीं बुझलकै पबनी कइने रहे ओ ओहि धोधर में सा निकलि कऽ ओहि जाकऽ चिता में का कथी कहै नदी में सा मुँह लऽ कऽ पानि लै आ चिता के मांस भिजा कऽ आ अपन कनी खा लेलकै आ कनिका निकालि कऽ पारन लागी धऽ लेलकै माउसे। आब की करतै आब प्रात भेलै त आब ककरो जे कोई गलती कहै है त कहतै त झगड़ा होतै त चिल्होरनी अपन चुप रहै आ पारन भेलै त जे लोग खीरा औंकुरी चढ़ैने रहै से अपन खा कऽ चिल्होरनी पारन तोड़लकै आ गिदरनी अपन सबटा अथी कऽ कऽ ओ मांस खा कऽ पारन केलकै। एक जलम के पाप दीदी 3-3 जलम 4-4 जलम लोग के सताबै वो दुनू महीना अपन औरदा अनुसार से अपन मरलै। जखन दोसर जलम जे चिल्होरनी के गिदरनी के भेलै त एके गो राज दरबार में भेलै आ दुनू बहिनी रहे आदमी में भेलै हाँ जलम भेलै। त कहै छी जे गिदरनी रहै तकर नाम कर्पूरावती धेलकै आ जे चिल्होरनी जे नियम निष्ठा से केलकै ओकर नाम शीलावती भेल बुझलियै। वही राज दरबार में बढ़िया से दुनू बहिनी हुरकलै बढ़लै नमहर भोले भेलै बड़का राज दरबार में दुनू बेटी के बियाह भेल। हैं एकेटा राज दरबार में दुनू नहीं एकेटा में नहीं अपन एकटा के वही गांव एकटा के वही गांव एना के दुनू बेटी के राजा अपन बियाह कैलक। अब लोग सब कहै है जे ना होइ है विधि ने। आब की भेलै दीदी वही जन्म के सब त फेर ओही जन्म में सबटा है लिखल है लोग के। शीलावती के जे चिल्होरनी रहे तकरा 7 गो बेटा भेल आ राज दरबार एकदम से लागल है खूब एकदम धन संपत्ति लागल है 7 गो बेटा 7 गो पुतोहु घर भरि गेल। कर्पूरावती के ससुरा में धन दौलत के कोनो कमी नहीं दीदी, लेकिन जाए गो धिया पुता हो बच्चा मरि जाए बच्चा जीवे नहीं करे एको गो बेटा ओकरा। तब कर्पूरावती कहलकै जे की कारण है हमरा बहिन के हमर बहिन डनियाही तो नहीं है जे हमरा कह देने है से कह कऽ बहिन पर शंका केलकै। ओकरा बड्ड मन में दुख वो कसैया हाथे पठेलकै जे जो हमरा बहिन के घर पर आ 7 बेटा के गर्दन काटि कऽ ला तब हमको एकर जे है से पारण करब। आ बड़का भारी भ गेलै जे बहिन के बहिन कते दुश्मन होइ है वो गेलै गुंडा यार गेलै गुंडा हां उ जे फिल्म में देखाय बड़का बड़का दाढ़ी मोछ ये बड़का आँख वाला तो कत भय गेलै फिल्म में अखने पूजा पाठ पर ध्यान दै न त गुंडा कहली ना हां ओहने मोछ वाला। अच्छा त पठौलकै त ओकरा बहिन के जते रहे बेटा पुतोहु सब सब सेवा करऽ लगलै त गुंडा कहलकै नै बालू गर्दन काटि कऽ आ तब ओ अनलकै अपना घर। जखन मुरी एलै त कर्पूरावती नचै अपना घर में कैला जे आब हमरा शौक पूरा भेल जे डनियाही बहिन भऽ कऽ हमरा नहीं हुआ दै छल, लेकिन ओकरा त करम रहे ऊपरे से लिखल जलमे से। त तब की भेलै दीदी ओकरा सबके चाहलकै मुरी में ललका कपड़ा लपेट कऽ आ भरिया दिया अपना बहिन के शोग मनाबऽ के लागी पठौलकै जे पुतोहु सब फलाहार करतै कथी के पारण करतै जितिया के। आब जितिया के ओकर बेटा के मुड़ी लऽ कऽ जे गेलै त बेटा के देखियौ भगवान के देन जिमुत भगवान के वो जते मुड़ी रहे सब नारियल के फल भऽ गेलै। हाँ नारियल के फल भऽ गेलै। आब जखने एलै सब बड़ा खुशी से दंग दंग भऽ गेलै ओहो परिवार जे देखी मौसी पठेलकै मौसी तऽ रहे गर्दन कटने त ओकरा नारियल फल से सब पुतोहु निकललै चारू कात से बेटा सब घोड़ा चढ़ि चढ़ि एलै। ई बात जे ओकरा कर्पूरावती के पता लगलै तब तो वो पागल होबा लगलै वो कैला एना भेल ए उ काटलकै जे मूरी हां से नारियल भ गेल नारियल भ गेलै हां आ जे काटने छले जकरा उ जिंदा जिंदा भ गेलै घोड़ा में चढ़ चढ़ के यले हां बात बुझै मतलब पहिलका जमाना में गर्दन काटो दे छलै त आदमी नै मरै सब धर्म छलैया धर्म करै छलैया तब ना पहिले चाउरे उपजै छलैया तो वो बात छोड़ ना यहू धर्म करै छी मां यहू के जे गर्दन काटबै त नारियल हो जतै आ फेन जी जतै घोड़ा गैया कौन हे ध्यान नै दै है कोन के यहू ओकरा संग कैला दै छियै भकलो ल my एक बार ढेट काट के ट्राई करिया कैला वा देखि के फोन केलके काटता गया मौसी के फोन एलै काट दै मौसी के फोन एलै काट ना अखनी कथा होई है हां ल हां बुझला ही त तब जे है से सब पूजा पाठ केलकै त आब ओकरा कर्पूरावती के जे खबर गेलै जे गई मुरी कटलियौ लेकिन मुरी नहीं निकललो तोही देने रही बन के लेकिन ओता नारियल फल निकल हां गदैया गई ओकरा शंका घिचलकै जे हम कोन जन्म के पाप कइने छी जे हमरा एको गो धिया पुता नहीं है आब उ बुझि गेल बुझि गेलै तब एकरा कतबो कहलकै बहिन के फोन केलकै दीदी हम तोरे संगे एहि बाजी जितिया करबो त शीलावती कहे गे बहिन हम छी गरीब के गुरबा छी हमरा 7 गो धिया पुता है 7 गो पुतहु है त हमरा में तो नहीं सकबे तो राज खानदान के छे तो अपना लग में कर हम अपना लग में करै छी एकरा ओहि बात के त ईर रहै त चट दबर अपन रथ मंगेलकै अपना बहिन वो त पूरा साज धाज के गेली कर बुझलियै हां त पूरा ल के अयलै या बहिन कतबो मना केलकै त एहिना गेलै नदी कात में ई पाबनि तिहार लोग पोखरी कात में नदी कात में करैया पूजा पाठ से हम कहले चली पोखरी में चला गजब लगाए लबरी कहीं के कथा में बीच में टोन दो दी कहू पबनियो के दिन गाड़ी दै छै नहीं नहीं अपना छोट के गाड़ पड़े तो गाड़ नहीं लगे बड़का हां ई आशीर्वाद लगे मारबो करे है ना तो खून नहीं बहै है कथि कहे है सोना बहै है त दीदी मतार बाप है दूगो बात कह देलकै खराब कहलकै आ ई बीचे अथी में कथा में कहैया हां तब अपना विधि विधान से अपन भरि देल कते तेल खरी चढ़ेलक अपन चूड़ा दही या मोट सब लऽ कऽ प्रसादी देलक तब जे राति में उठि कऽ औंठन केलक बहिने संगे दुनू बहिनी आ तब जे भरि दिन निराहारे सहल खीरा औकरी बाँसक पात के तर में धऽ कऽ डरा डोरि सब चढ़ा कऽ सियाल गिदर बना कऽ विधि विधान के साथ पूजा पाठ कैलक पूजा पाठ केलकै तब जे है से ओकरा जीमूत भगवान खुशी भऽ कऽ आ कहलकै ओकरो एगो बेटा दऽ दै छै ओकरो धिया पुता भेलै ओकर घर बैसलै ताहि दुआरे कहैयै जे को अपना जन जानि कऽ अपना जानि कऽ कोनो पबनी तिहार में त्रुटि नहीं करऽ चाही भंग नहीं करऽ चाही जान बुझ के नहीं करऽ के चाही आ अनजान सुनजान कहै कि जेहन पहिले भेलै कर्पूरा के तेहन ककरो नहि होय आ जेहन पाछा भेलै धिया पुता भेलै तहिना सबके हां त सब गोरा एहिना पूजा करी नर्मदा नदी कहि कऽ खुनने छियै फूल तूल दै जाइ छियै आ कहियौ हां बुझलियै ई सब सब चीज भऽ गेल तो कथी सोचै छै आय कथी सोचै छै हम ई सोचै छी my हां कि ओहि जन्म में हम चिल्हर छली कि गिदरनी छली से सोचै छली ओहि जन्म के तो कुकुरनी रहे देखिए कतऽ से कतऽ भऽ गेलै ले हां आ जितिया करियो सोनू है सखिया संगे संग बैठियो है ए संगे संग बैठियो है सखिया दिन मायहिना कटियो है अलखीन जीमूत महाराज झूमी झूमी सखिया गबियो है काल्हि भेने जखने 5 बजे जे होतै पारन तब पंडित के खियतै लोग तब बाभन भोजन करा के काम कर ला जल ढारे जाय जा ओहिमे कमंडल में होतै रे बेटा रे कमंडल लाइ ओहि से my दही चूड़ा कखन खेबै दही चूड़ा तो सब खाना हम त राइते खेली ई दिन के पूजा होइ है ना हां त चढ़ा गदैया गैया आरती तारती सब जे जे लऽ कऽ देखा दै जाय जा हां ओम जय जीतू महान बाबा जय जय जीता वाहन बाबा सब कोई दिन में सहे पार लगाओ देवा। जय जीमूत वाहन देवा। यहूँ सब कनिका आउ यानी लग्न कहै छी, जम्य गोरा के कहै छी। ई जितिया पाबनि के बहुते बहुते एक रात मोटा के शुभकामना। हाँ, सब गोरा घर में अहिना मनबै जाय जाओ, जहिना कलकतिया वाली मनेलकै तहिना। कोनो विध छूटि गेल होतै तऽ कमेंट ने लिख देबै की गे फूल। तऽ नहि सब बात थोड़ी सबके बुझल रहतै, हम सब थोड़ी चिल्हर छी से। हाँ, तऽ जते बुझल छल तते तऽ कहलियै, जे नहि होतै बुझल से कमेंट में करब। जब वीडियो नीक लागल है तऽ अच्छा आगा ना नुकायल रहै छै, जब नीक लागत तऽ हमरा सबके चैनल के सब्सक्राइब कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै, शेयर बेल घंटी के जरूर दबा देब। हाँ, ये ते कहै वीडियो के शेयर करब, शेयर करब। हाँ, शुभकामना तो अपना मुंह से कह। हाँ, संपूर्ण हमरा सबके मैथिली कॉमेडी टीम के तरफ से पूरा मिथिलांचल और मिथिलांचल के बाहर के संपूर्ण दर्शक लोगन के हाँ हार्दिक मंगलमय शुभकामना दिया चाहे छी। नमस्कार।